आइ हम अहाँ सबके गोनू झाके बँटवारा कहानी सुना रहल छी। गोनू झा आ भोनू झा दूटा सहोदर भाई छलाह। गोनू झा तीक्ष्ण बुद्धि के छलाह, हाजिर जवाबी छलाह, तो जगह जगह घूमि कऽ पाइ कमा लै छलाह है। हुनकासँ लोक, गामक लोक, दियादक लोक सब ईर्ष्या करै छलनि। आ भोनू झा खेती गृहस्थी करै छलाह है आ बड़ा मूर्ख समय मने मूर्ख जकाँ बात करै छलाह। तऽ हिनका गोनू झासँ ईर्ष्या करै छलनि हेँ, तैँ ओ भोनू झाके सब दोस्त कॉल बना लेलक आ भोनू झाके सिखबैत पढ़बैत रहै छलए। एक दिन एहन भेलै जे भोनू झा जिद बान्हि देलनि गोनू झा लगमे जे हमरा बँटवारा कऽ दिअ। गोनू झा बड्ड समझेलखिन जे हौ की बँटवारा करबह, सम्पत्ति तऽ छहे ने, बाप दादाके कोनो सम्पत्ति नहि अइ, तऽ बँटवारा की करबह। लेकिन ओ तऽ सिखायल पढ़ायल छलाह, कहलखिन हमरा बँटवारा कैए दिअ। कहलखिन ठीक छै, जब तू बँटवारे करऽ चाहै छह तऽ 5टा पंचके राखि ले, जकरे तू कहबह वएह पंच रहथुन। तऽ ओ 5टा पंच रखलनि, ओ पांचो पंच एला, सब हुनकर समूह के, भोनू के समूह के सब एला, सब चीज के बंटवारा भऽ गेल। आब 3टा चीज रहि गेल, एकटा लतामक गाछ, एकटा महींस आ एकटा कम्बल, तीनू एके एकेटा छलै। तऽ पंच कहलखिन जे अमरूद के गाछ जे छौ ओ तऽ एकेटा छौ, तऽ जड़ि रहतनि गोनू झा के आ धरसँ ऊपर रहतनि भोनू झा के, आ कम्बल दिनमे रहतनि गोनू झा के आ रातिमे रहतनि भोनू झा के। तहन बारी आयल महींस के। महींस के लेल पंच सब निर्णय केलखिन जे महींस के मुंह दिससँ रहतनि गोनू झा के आ धर दिससँ रहतनि भोनू झा के। गोनू झा बुझि गेलखिन जे ई सब षड्यंत्र केने अछि पांचो पंच, लेकिन ओ बजतथि की तऽ ठीक बात नहि होइतै पंच के बारे में बजनाइ। कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि। आब की भेल तऽ गोनू झा भरि दिन महींस के चरबथि आ भोनू झा राति कऽ महींस दुहि लैथ। गोनू झा भरि दिन कम्बल रखथि आ जाड़क समय होय तऽ गोनू झा ठिठुरैत रहै छलाह आ भोनू झा अपन कम्बल ओढ़ै छलाह। आ लतामक गाछके सिंचाइ करै छलाह है गोनू झा आ जहन फड़ै छलैया तऽ खाइ छलाह भोनू झा। एक दिन गोनू झा के देखैत देखैत नहि रहि भेलनि, ओ सोचलनि जे एकर किछु करक चाही। गोनू झा महींस के जखने दुहऽ लए गेला भोनू झा, बस लाठी लेलनि आ मुंह पर मारऽ लगला महींस के कि महींस उछलऽ लागल, दूधे ने दुहऽ देलकै गोनू झा के। एहि बातसँ ओ बड़ा नाराज भेला। गोनू झा के कहलखिन ई तऽ ठीक बात नहि। गोनू झा कहलखिन की ठीक बात नहि, मुंह दिस तऽ हमर छी, हमरा जे इच्छा हैत से करब। ओ बेचारे चुप भऽ गेला। तहन गोनू झा के आर बल भेटलनि। आब गोनू झा की केलनि तऽ एक दिन लतामक गाछ के कोड़ऽ लए चलि गेला। भोनू झा दौड़ला जे ई की करै छी, ई तऽ गलत बात भेल, अहाँ जड़ि कोड़ि देबै तऽ हम फेर केना खायब लताम। कहलखिन से तऽ नहि हैत, जड़ि हमरा हिस्सामे अइ, जड़िमे हम पानि दी कि कोड़ी, ई तऽ हमरा हिस्सामे छी, हम जड़िके आइ कोड़ि कऽ हटा देब। आ फेर भोनू झा के चुप रहऽ पड़लनि, किया तऽ पंच के निर्णय छलनि हेँ। आब गोनू झा के तऽ आओर बल भेटलनि। ओ सोचलनि जे चलऽ कम्बलो के लेल एकटा तरकीब निकाली। कम्बल के दिन में भीजऽ लए दऽ देलखिन आ राति में भोनू झा के थमा देलखिन। भोनू झा कहलखिन ई की करै छी, ई भिजा कऽ हमरा देलहुँ हेँ। कहलखिन जे हमरा हिस्सामे दिनमे अछि, दिनमे हमरा जे इच्छा हैत से करब, आब अपन अहाँके जे इच्छा हुए से करू। बस एहि तरहे तीनू भैयारी एना हुअ लगलनि दुनू भैयारीमे। तकर बाद कहलखिन जे ठीक छै तऽ अहाँ पंचके बजाउ। पंच सब एला, कहलखिन जे पंच सबके हम पहिनेहे बुझा देने छियै सब बात, अहाँ जे पंचके रखलहुँ तकरा पंच सबके हम पहिनेहे गप दोस्ती कऽ लेने छी। बस लाठी लेलनि भोनू झा आ भोनू झा जाकऽ सब पंचके खूब पिटाइ केलनि। तहन फेरसँ दोसर पंच एला आ पुनःसँ पंचैती भेल जे एक साल महींस एक गोटे रखता आ एक साल महींस दोसर गोटे रखता, एक दिन कम्बल केओ दोसर भाई रखता, एक भाई दोसर दोसर भाई रखता। तऽ एहि तरहसँ आ अमरूदके गाछ एक साल केओ रखता, दोसर साल दोसर भाई रखता। एहि तरहसँ दुनू भाईके बँटवारा भऽ गेलनि, दुनू गोटे शान्तिपूर्वक रहऽ लगला। एहि तरहसँ ई कहानी खतम भेल। आब अहाँ सबके एक बेर पुनः से कहब जे अहाँ सब लाइक आ सब्सक्राइब नहि करै छी, तऽ अहाँ सब जँ लाइक आ सब्सक्राइब नहि करबै तऽ हमर प्रोत्साहन केना भेटत? हमरा पास सैकड़ों कहानी अछि जे संकलित अछि आ अहिना हम अहाँके समय समय पर सुनबैत रहब, तऽ अहाँ सब निश्चित रूपसँ लाइक आ सब्सक्राइब करैत रहू। जय मिथिला, जय मैथिली।